सुनु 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 सुनु। अरे भाई की सुनू? कर सुनु आजा हट कर सुनु, पल पल के खबर घर बैसल सुनु। जानकी अभियम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनु। जानकी अभियम सदिखन अहीं सबके अछि, मन माफी अपन बात ऐसा सुनु। सुनु सुनु मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगा। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। जैसा सुनल जाऊ समाचार। एखनुक मुख्य समाचार। अग्रगामी संविधान निर्माणक विकल्प ने माओवादीक सचिवालय सदस्य रायमाझी कहब फोटो सहितक मतदाता नामावली तैयारी करक लेल नागरिकता नहीं चाही कहने निर्णय प्रति राष्ट्रीय जागरण परिषद नेपाल के आपत्ति। शांति आ लोकतांत्रिक संविधान निर्माण में एकीकृत नेकपा माओवादी सहमत भेल त कांग्रेस प्रधानमंत्री उम्मीदवारी फिर्ता लऽ कऽ विकल्प देबाक लेल तैयार रहल कांग्रेसक नेता केसी के कहब। सेना समाजनक विषय में कांग्रेस आ एमाले के अड़ानक कारण हाथीबन वार्ता निष्कर्ष में पहुंचल नहीं सकल माओवादी नेता गुरूंगक आरोप। कार्तिक 24 गते बैसवाला राजनीतिक दल सभक विमर्श बजेट आउत अर्थमंत्री पाण्डे के कहब आ अमेरिकी राष्ट्रपति ओबामा आ भारतीय प्रधानमंत्री बीच भेंटवार्ता। राष्ट्रीय जागरण परिषद नेपाल निर्वाचन आयोग फोटो सहितक मतदाता नामावली तैयारी करक लेल नागरिकता नहीं चाही कहने निर्णय प्रति आपत्ति जनौलक अछि। परिषद आई विज्ञप्ति जारी क कऽ नागरिकता नहीं रहल मुदा मतदान करक लेल योग्यता पहुंचल नागरिक के गाविस के सिफारिश में मतदाता नामावली संकलन करक निर्णय प्रति विरोध जनौलक अछि। नागरिकताक विकल्प में अन्य कोनो परिचय राख धरि कोनो निकाय जारी नहीं केने आ जारी होब नहीं सकत ओकरा सबके मांग अछि। मतदाता नामावली बनाबक लेल नागरिकता प्रमाण पत्र के अनिवार्य आधार बनबैत आयल निर्वाचन आयोगक पहिल निर्णय के कार्यान्वयन हेबाक चाही ओकरा सभक मांग अछि। विशेष क तराई में स्थानीय निकायक सशस्त्र समूह द्वारा कयने हिंसात्मक कार्य के चपेट में पड़ल ओहन अवस्था में कयल जावला सिफारिश वास्तविक व्यक्ति नहीं पाक गैर व्यक्ति पाउत खतरा रहल कहैत ओहि तरफ परिषद आयोग के ध्यान आकर्षण करलक अछि। वरिष्ठ अधिवक्ता सिन्धुनाथ प्याकुरेल, पूर्व मंत्री मोदनाथ परस्त्रित, वामपंथी नेता शोभनाथ साथी, एहि बीच परराष्ट्रविद हरि खत्यालाल श्रेष्ठ, पूर्व प्रमुख आयुक्त सूर्यनाथ उपाध्याय, सभासद संत बहादुर नेपाली सहितक आयोगक निर्णय प्रति विरोध जनौलनि अछि। परिषदक राजधानी में बैसल बैसार से निर्वाचन आयोग निर्णय विरूद्ध सर्वोच्च अदालत में रिट दायर करक आ संविधान सभाक भवन आगा धरना देबाक निर्णय कयने परिषदक संयोजक साध्य बहादुर भण्डारी जानकारी देलनि अछि। संविधान सभा में रहल तीन पैघ दलक शीर्ष नेता सब बीच शुक्र दिन आ शनि दिन भेल गोप्य वार्ता देश के अध्यक्षात्मक प्रणाली तरफ ल जेबाक विषय में विमर्श भेल खुलासा भेल अछि। राजधानी में आई आयोजित साक्षात्कार में बजैत गोप्य वार्ता के सहभागी एमाले स्थायी समिति सदस्य भरत मोहन अधिकारी सत्ता साझेदारी के लेल 4 प्रकारक विकल्प में विमर्श केन्द्रित रहल खुलासा कयलनि अछि। सत्ता साझेदारी के लेल संविधान सभा में रहल सबसे पैघ दल माओवादी के नेतृत्व में माओवादी बाहेक दलक गठबंधन के नेतृत्व में बेराबेरी 3 दलक नेतृत्व के वा चक्रीय प्रणाली में आधारित अध्यक्षात्मक प्रणालीक विषय में विमर्श भेल नेता अधिकारी बतौलनि अछि। 4 प्रकारक प्रस्ताव माओवादी अध्यक्ष प्रचण्ड पेश कयने नेता अधिकारी बतौलनि अछि। गोप्य विमर्श में माओवादी पक्ष शांति प्रक्रिया के तार्किक निष्कर्ष में पहुंचाबक सत्ता साझेदारीक प्राथमिकता दैत 3 दलक 3 शीर्ष नेता रहल प्रेसिडियम गठन करक आ ओहि अंतर्गत मंत्री परिषद रहत प्रस्ताव कयने छल। प्रेसिडियम अध्यक्षता 3 बेराबेरी करत जानकारी संविधान सभाक सबसँ पैघ दलक हैसियत से माओवादी के राष्ट्र प्रमुख, उप प्रमुख, सरकार प्रमुख आ व्यवस्थापिका प्रमुख जेहन कोनो पद नहि पौने माओवादी पक्षक उपराग छल। एकीकृत नेकपा माओवादी सचिवालय सदस्य टोप बहादुर राय माझी राजनैतिक गतिरोधक कारण अग्रगामी संविधान निर्माण कयल जाय कि 2046 साल के संविधान बनाओल जाय विषय में द्वंद रहल बतौलनि अछि। बुटबल में आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओ द्वंद भेला के बादो अग्रगामी संविधान निर्माणक विकल्प नहि रहल बतौलनि अछि। अग्रगामी संविधान निर्माणक विकल्प नहि भेलाक कारण केकरा नेतृत्व में संविधान बने बात में प्रमुख दल सब बीच विवाद रहल उल्लेख कयलनि अछि। नेता राय माझी संविधान सभाक जनादेश अनुसार माओवादीक नेतृत्व कांग्रेस आ एमाले स्वीकार कयलक त समस्याक निकास निकलत स्पष्ट कयलनि अछि। राष्ट्रपति, उपराष्ट्रपति, सभामुख आ संवैधानिक निकायक प्रमुख सब पद में संविधान सभाक सबसँ पैघ पार्टीक व्यक्ति के समावेश नहि कयलाक कारण जनादेश के अपमान भेल कहैत ओ कोनो पद नहि पाओला के बादो माओवादी सहमति के लेल धैर्य आ संयम कऽ आगू बढ़ि रहल दावा कयलनि अछि। नेपाली कांग्रेसक नेता अर्जुन नरसिंह केसी शान्ति आ लोकतांत्रिक संविधान निर्माण में एकीकृत नेकपा माओवादी सहमत भेल त कांग्रेस प्रधानमंत्री उम्मीदवारी फिर्ता लऽ कऽ विकल्प देबाक लेल तैयार रहल बतौलनि अछि। राजधानी में आई संचारकर्मी सब संग बातचीत करैत ओ ई बात बतौलनि अछि। लड़ाकू आ हथियार विहीन नहि भेल त एकीकृत नेकपा माओवादीक नेतृत्व में सरकार कांग्रेस के स्वीकार नहि हैत हुनक कहब छलनि। नेता केसी राजधानीक दल सब सत्ता के केंद्रित रहला के कारण हाथीबन वार्ता निष्कर्ष में पहुंच नहि सकल बतौलनि अछि। एकटा दोसर प्रसंग में नेता केसी कांग्रेसक महामंत्री में अपने मनोनीत हैब दोहरौलनि अछि। निर्वाचन पश्चात पार्टीक सभापति सुशील कोइराला महामंत्री बनावक प्रतिज्ञा कयने आ ई पूरा हैत हुनक दावा छलनि। एकीकृत नेकपा माओवादीक नेता देव गुरूङ सेना समायोजन के काज निष्कर्ष में नहि पहुंच धरि नया सरकार गठन नहि करब कांग्रेस आ एमालेक अडानक कारणे तीन दलक गोप्य वार्ता सहमति में पहुंच नहि सकल आरोप लगौलनि अछि। राजधानी में आई एकटा कार्यक्रम के संबोधित करैत नेता गुरूङ सेना समायोजन जेहन जटिल मुद्दा में काम चलाउ सरकारक नीतिगत निर्णय लेब नहि सकत दावा कयलनि अछि। ओ एमाले आ कांग्रेसक एहि अडानक कारणे देश असफलता तर्फ जायत चेतावनी देलनि अछि। गुरूङ हाथीबंद बैसार में कांग्रेस आ एमाले सरकार नेतृत्व शक्ति बाँटफाँट जेहन विषय में प्रवेश कर नहीं चाहि रहल आरोप लगौलनि अछि। ओ बैसार में कांग्रेस आ एमाले भीतर सँ दू प्रकार के विचार आयल खुलासा सेहो कयलनि अछि। अर्थमन्त्री सुरेन्द्र पाण्डे कार्तिक 24 गते बैसवाला राजनैतिक दल सभक विमर्श बजेट आओत विश्वास व्यक्त कयलनि अछि। आइ राजधानी में सरकारी बजेट व्यवस्थापन तथा खर्च प्रणाली विषयक विचार गोष्ठी में अर्थमन्त्री पाण्डे प्रतिपक्ष के सहयोग में बजेट आयत दावा कयलनि अछि। मंत्री पाण्डे सरकारी बजेटक पारदर्शिताक लेल सरकार बनाब ऊपर जोर देलनि अछि। भारतीय सीमा सुरक्षा बल एसएसबी के जवान सब नेपाली ऊपर कयने जातिक विरोध में सर्लाहीक स्थानीय वासी सब नेपाल भारत सीमा बंद कयने अछि। छठ पाबनि के अवसर में आवश्यक सामान नेपाल लावा देबाक, नेपाली ऊपर होवला मारपीट आ गाली गलौज बंद हेबाक चाही मांग करैत गोरखाली प्रहरी चौकी आगू स्थानीय वासी सब प्रदर्शन कयलक अछि। एहि क्रम में एसएसबी के किछु जवान स्थानीय डॉक्टर राम नारायण साह ऊपर सेहो दुर्व्यवहार कयने अछि। साह के सवारी साधन रोकि कऽ दुर्व्यवहार कयने बताओल गेल अछि। अवैध हीरा कारोबारी ऊपर गोली चलावला सँ आई रवि भवन में एकटा भारतीय नागरिक घायल भेल अछि। हीरा कारोबार में संलग्न के नियंत्रण में लऽ हथकड़ी लगाबक क्रम में उक्त गिरोह में संलग्न सब पुलिसक बंदूक छीनने छल। ओहि क्रम में गोली चलावला सँ भारत पुणेक शिव कुमार रौनियार घायल भेल अछि। दहिना गाल में गोली लागल रौनियार के वीर अस्पताल में इलाज भऽ रहल अछि। पुलिस हीरा कारोबार में संलग्न रहल ललितपुरक कुशल शर्मा, प्रकाश शर्मा आ माधव आचार्य, रामेछाप विष्णु थापा आ राजधानीक जित के विवेक धीमी के गिरफ्तार कयने अछि। नेपालगंज में भूमिगत समूहक एगोटे कार्यकर्ता के डेरा में बम विस्फोट भेल अछि। नगरक वार्ड नंबर 16 स्थित कोरियान में डेरा लऽ कऽ रहि रहल बांके पुरैनाक रिजवान बागवान रहैत आबि रहल कोठली में आइ भोरे सॉकेट बम विस्फोट भेल अछि। विस्फोट सँ बागवान गंभीर घायल भेल अछि। ओकरा कोठली में पर्चा सब सहित बरामद भेल अछि। कोठली सँ ब्राइट लैंड उच्च मावी आ पशुपति मावी के 3 लाख रुपया चंदा देबाक लिखल पत्र समेत बरामद भेल अछि। पुलिस घायल बागवान के नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान प्रक्रिया आगू बढ़ौने अछि। अमेरिकी राष्ट्रपति बाराक ओबामा अपन भारत भ्रमण के क्रम में राजधानी दिल्ली में भारतीय प्रधानमंत्री मनमोहन सिंहक भेंट पश्चात संचारकर्मी सब संग बातचीत करैत कहलनि जे दक्षिण पूर्वी एशिया में शांति आ स्थायित्व के कमी रहल अछि। भारत आ पाकिस्तान बीच गतिरोध अंत्य भ दू देश बीचक संबंध में सुधार अयबाक बात ऊपर जोर देलनि अछि। आज जनकपुरक तापक्रम। अखन जनकपुरक तापक्रम 28.5 डिग्री सेल्सियस रहल अछि। अंत में पुनः एक बेर मुख्य समाचार। अग्रगामी संविधान निर्माणक विकल्प नहि अछि, माओवादी सचिवालय सदस्य रायमाझी कहब। फोटो सहितक मतदाता नामावली तैयारी करक लेल नागरिकता नहि चाही कहने निर्णय प्रति राष्ट्रीय जागरण परिषद नेपाल के आपत्ति। शांति आ लोकतांत्रिक संविधान निर्माण में एकीकृत नेकपा माओवादी सहमत भेल त कांग्रेस प्रधानमंत्री उम्मीदवारी फिर्ता लऽ कऽ विकल्प देबाक लेल तैयार रहल कांग्रेसक नेता केसी के कहब। सेना समाजनक विषय में कांग्रेस आ एमाले के अडाना कारण हाथीबन वार्ता निष्कर्ष में पहुंचल नहीं सकल माओवादी नेता गुरूङ के आरोप। कार्तिक 24 गते बैसवाला राजनीतिक दल सभक विमर्श बजेट आओत अर्थमंत्री पाण्डे कहब। आ अमेरिकी राष्ट्रपति ओबामा आ भारतीय प्रधानमंत्री बीच भेंट वार्ता। एखनुक समाचार एतै समाप्त होइत अछि। पुनः जानकी समाचार ला उपस्थित है। नमस्कार। के कला संस्कृति संस्कार के करे उजागर, देश विदेशक समाचार सब घर घर में पहुँचावे। सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार, सुनू यही ना झूमू अपन रेडियो अपन तार। जी एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़, एच जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज़।